इहो आधा कियारी रहि गेलै पियर रहले रहि गेलै धब के रोपते ओते असगर जान हम मरब खून है ए कतऽ गेल रहियै बाप रे बाप मानऽ पड़त अहूँ कहे देहमे एक रति थाल लगा दै लए नहि चाहैत रहै छियै ने। कथी भेल ये? यौ पियोज नहि कमेबा जुलुम वाला बात छै। आ करै छी अहाँ कथी छै? खड़ बिछै छै ओहिमे, देखी तऽ ओहि, हँ, ओहिमे नहि छै रोपल सब। ओहिमे रोपल छै, देखिया रोपलियै या। या ने, या ने, बिछ ने दियौ, बिछ ने दियौ। ओहिमे कथी बिछबै? अहाँ बिछू ने ये। खड़ बिछू ने। अहाँ बिछू ने, हम नहि बिछब। गोर देहमे थाल लागि जेतै ने। हे चुपू, लिअ। बिच्छू बिच्छू। अपनो काम करे में लाजैत रहै छै, केना के ई सब की करतै। हमरा बैठल नहि होइ छै। कते एते टा के पेट भए गेल यऽ से बैठल नहि यऽ, दम फूलैत रहैया। आइ काल्हि तऽ खेबा वाला हमरो आइ देखै छियै, आइ काल्हि ठंडी मे दाना लागि गेलकै, पेट तऽ अपने मने आगू माथे आबै छै। गोर तऽ शंखो होइत रहैया। पियज रोपलक तऽ आधा कियारी रोपलक, आधा कियारी मे की हेतै? फोरन पकतै? रोपतै अपन मुँह पुरखी, ओहिना करै छै, मुँह पुरखिए टा रहतै ओकर। ओना अपना आरके जतना खेबै ततना रोपबै। अपना आरके से होइ छै, कोनो भिन बखरा छियै अपना आरके? सब गोटा मिल बाँटि कऽ अपन करै छियै आ खाइ छियै। इएह आधा कियारी भए जेतै। बीछ दियौ, बीछ दियौ, की करतै? बीछ यौ दियौ, बीछ दियौ करै छै, हमरा पता नहि आता, बीछल भए गेल बीछल। बड्ड महग रहै छै ओहि टाइममे माछ माउस तऽ होइते रहै छै। राम खलन कियारिए में धैस के कमा किया की कियारिए में रोपली जैसे तो उतने बिया नहीं रोप सकली आधा, बुझली ने? दोनों प्राणी खो आ खाली सुतल रह। कथी लए बजैया? कहली भैया बिया नाना आबै लए कहने रहियौ ने, कहली नाना आबै छौ, की भेलो बिया? हाथ लागे जे कमबै छी हेरो, कथी कमबै छी, कथी कमबै छी? आइए से कहियो खुरपी नहि छै, आइए से कहियो खुरपी नहि छै। आ नाना खुरपी देने रहियो लोहा, की केली बा? रे उ झोरा में देली, वही भूर का के वही देने खैस। जा। हमरा की करबै? कोनो चीज में तू भावंश नहि हुआ दै छी। हम मा- तोहर कहियो तऽ चुप बड़ भेल, मम्मी गला मत दिमाग खराब देखी तऽ आधा कियारी पियोज हरिया गेलै, आधा रोपलो छै। तऽ लाबी तब ने हम रोपब। लाबबै तब रोपी तू। की करे, खड़ उखाड़ के रोपि दियौ ओहिमे? अपना से तू नहि लाबऽ सकै छी। हम ही जाइ छियौ हटिया बाजार, मालिक तू हमरे पर बना नहि दै तऽ हम छी। बीए किनै लए जाइ छी और काम बिया छै हमरा। कीन के लाबी, धनिया, जीरा, मरचाइ, खुरपी, तोहर काम न छियौ। तोरो के जे दुनू प्राणी जेहन काम करै छी ने, जे घर संसार चले वाला नहि छै। उठौआ दाना खाइ छियौ भैया हम। उठौआ दाना खेबी ने, उठौआ दाना कामो तो एहने करै छी, उठौआ। आ नौकर नाइत खटै छियौ, आ कामो तैयो करै ने छी, तू जस कामो दैत करै रहै छी उठौआ, ये ताहि दुआरे बेस खेबै। ओना लोबर में कहियो छी। हे, कर न तू, कथी लए बजै छी बोलो? खुरपी ने कहियो ना पर कमेता। खुरपी तऽ कथी लए भैया? कह तऽ, कतऽ रहै छौ तोरा मन जतन गो? कतऽ रहै छी? हँ? खुरपी आनि देतै तब खुरपाती ई करबै। दिमाग दौड़ैत रहै छै, दवा दवा केना करिया केना करिया नहि करी। लगे छौ अथी मे रे। बाल्टीन लए लिहऽ, ई जे भेल से ओ दुनू पानि फेंक देना, महकै जे न बड़ पानि फेंक दियै दुनू प्राणी के। पानि फेंक दिए आ ई फेंक दिए, ओ फेंक दिए, कोनो काम मे जाइ छी तोरा जस लगै छौ? भभकै छै मुल्क। बा, हम एतना बैठल छियै, भाव कबे ने करै छै तोरा भाव। बर्ष कम सकिन दास कहियो महकै छै फेंक। जा जा, बाल्टीन लए आना, ओ पानि फेंक दियौ ने। हमरा कहियो ने नया फेकलियै, हमरा नहि अपन भव। भैया। हँ। अथी नाना भैया खुरपी हे पता कत पता कत तऽ है तेरी, हमरा बैठल नहि होइ छै, तोहर तऽ बाते नहि बुझै छी। खुरपी कमा लोड़ कऽ पेट जते दबे तऽ तबे ओ तते ओना हवा निकलत। थू। ओहिमे हमर कोन गलती छै? हमर कोन गलती छै? एको राति भभकै छै। ए, एहन एहन नीक चीज सब खेना छियै, ओ भभकैये ने। हे? एहिमे कोन पड़ल छै? कनि बीच दियौ। नहि नहि, हम बिछाउ अपन बिछू ने। बिछुनु एकदा खड़ा भेल रहै छै, हम काम देखियौ करैत नहि रहै यार लगै छै ड्रामा दे दब दबाइ छी। जब नहि होइ छै बैठल तब हम काम करैत रहै छी आ खड़ा भए कऽ मुँह पर की करै छै? एकरा नहि होइ छै काम, हमरा बड़ काम कए लै छै। ओहि कोन पर बिछुनु, वएह माथा सबके बीच मे दियौ। बिछना दिए, बिछना दिए करै छै अपन तहन हम कते कमा लियै, एते कमा लियै, तहन ओकरा कोन पर बैठल भीड़ जाइ छै आ तोरा तऽ हाथ लगबै सरासर उखाड़ू ने कर। केना खाड़बै ये? हमरा अपने पेट दबाइए, हमरा पता नहि है। ए, पेट पजरा के थाहे ने छै, पेट दबाइ छै। पेट पजरा के था नहि छै, हमरा बड़ पेट पजरा छै। देखी तऽ अखनियो, अखनियो देखी तऽ पेट जेना लगैए दू तीन देखी ने। लगैए दू तीन टा यऽ। ए बा, पेट नहि छै। खूब पेट ये या पेट में कोनो कमी के ताकत पेट ये। ई कमाल छै मुर्गा मांस के। हाँ, मुर्गा मांस के चुपचाप रहो, बुझलियै? बेसी कम धन भैया जे बाप रे, एको छा कामे नहि हुआ दै छै। हैं? पियोज रोपै लए ताहि दुआरे कहलकै रे राम खेलन, पूरे में पियोज रोपिया आ या ओतने घटि गेलै, लाबिए ने देलकै। रखल तो कमा कल कमा कोनो प्राण नहि भेलै कमा लखन तलक। कमान हम संग में बैठले छौ बुझी 1 लाख से। ए, छोड़ दे, हम जाइ छी हम कि ना छोड़िए तऽ हम चलिए आब जाबै। एते कहीं वदौत केलकै पियोज कमबै, अढ़ाई अढ़ाई हिस घरो वाला से छै अढ़ाई हिस। अढ़ाई हिस तऽ घरो वाली से अढ़ाई हिस करै छियै। हमरा एक रति नहि होइ छै बैठल तऽ एक रति अपने से कमा लेतै। अपने से लाट मे कमा छी ने बैठल, मुँह लगल रहै छी ने हर बखत। कमा ने दियौ, वएह सब बढ़िआँ से कमा ने दियौ। ले कमान अहाँ कमान चाचा भए जेतै ये लिअ ने खाना। छोड़ ओहो के तऽ पियो से कम कोनो पड़ि जरूरी छै सब गोटा कामे करतै? अहाँ बैठल रहबै तऽ अहिया लिए लगेमे बैठै छी। यहाँ कथी लए कहै छै? ले एक रति इहो ने आँखि सब ओना जा दै छै, एको रति एना मना सोझेमे चाहै छै चचट चचट कए दिअ आ चलू जाउ झटना चाय ताय बना। भैया एलै बजतै। जो तऽ अहाँ तऽ बनायब जो ने। भैया एलै बजतै करै। भैया एलै बजते करै छी। भौजी कतऽ गेल? कोन कमा दिन कनि केना गेलै भौजी, कतऽ गेलियै से? हे इहो जहिया से यहाँ एलियै इहो खूब मौज करै छै। आइ हाय फाइयो मे रहि देखो। फेरी वाला मे जे हो ने चिन्हार सेहो चिन्हार, जतौ नहि बजबै वाला ततौ बजेला। भनसा भात से छुट्टी भए गेलै ने। हम जे ताहि दुआरे भनसा भात छुट्टी। देखियौ ने कते कते जेराल छै माथा के, चुटकी लगा के घीचू ने। भए गेलै एहिमे ओहि कता छै पियोज कमबै लए। बीछ लिअ, राइ होतै कनि बीछ लिअ बीचमे। कोन खर उठाबै?